जी हाँ दोस्त सब, साथी भाई सब, शर्मा क्रिएशनके मार्फतसँ हम सूरज झा सुमन आओर हमरा सङ्ग दऽ रहल अछि संतोष मंडल जी। कलाकारके खोज तलाशमे आइ पहुँच गेल छी हमसब विराटनगर। ओहिठाम भेटल एकटा स्कूलके टीचर, एकटा कॉलेजके टीचर विकास झा जी। तऽ आइ हुनका दिअ प्रशंसा सब सुनने छलहुँ जे सेम हूबहू उदित नारायणके तरह गाबै छै। ओहीके तलाशमे हमसब पहुँच गेलहुँ विराटनगर। एखन गीतांजलि होटल पर छी, विकास जीके बजेने छी। हुनकर आवाजमे सहीमे उदित नारायण जकाँ गाबै छै कि नहि, आइ अपने सब देखिए रहल छियै, लाइवमे छी। तऽ हुनकासँ पहिले गीत सुनी, पापा कहते हैं बड़ा नाम करेगा। जी नमस्कार दर्शक वृंद, हम विकास झा। पक्के उदित सरके तुलना तऽ नहि कहल जा सकै छै, हँ, लेकिन हुनका सुनैत एलहुँ यऽ आ कोशिश करैत एलहुँ कि हुनका जकाँ गाबी आ एकटा बड़ा जिज्ञासा सेहो यऽ। तऽ हम बस कनि गुनगुनायल जा रहल छी, अपने सबके प्यारके आकांक्षा राखै छी। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने है मेरी मंजिल है कहाँ। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा। जी विकास जी, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर, अहाँ गजबके गाबै छियै, एहिपर तऽ कोनो द्विमतके बाते नहि छै। तहिना मैथिली दर्शक सबके लेल कनि हँसियो ने सजनी गुलाब कहैए। जे देखै छी सुनै छी लागैए सपना, चूड़ी हँस हँस बाजे मारैए ताना, एना डरियो न सजनी करेज फटैया, लोग जरे लोग जरे त जरे जान जाए दुनिया होखने, हंसियो न सजनी गुलाब के या कने, हंसियो न सजनी गुलाब के या। शर्मा क्रिएशन एकटा मैथिली टाके लेल चैनल नहि छै, भोजपुरी हिन्दी सब सेहो एहिपर भेट सकै छै, नेपाली सेहो। तऽ भोजपुरी दर्शकके लेल उदित नारायणके आवाजमे एकटा सुन्दर सन मिठगर गीत विकास जी सुनायल जाय। ओढ़ने के रंग पियर, ओढ़ने के रंग पियर, जादू चला रहल बा, लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा, हे लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। आइ हमरा सबके चैनल पर लागै छै सरसों फुला रहल छै, सब दर्शको सबके नीक लागैत हेतै। सर, एकटा अहाँसँ ई जिज्ञासा जे नेपाली दर्शकके लेल सेहो गीत चाही आब। कहिले तिम्रो पछ्यौरीमा अल्झे, कहिले तिम्रो चौबन्दीमा अड्के, लभियौले पासो हाल्यो मायाको, आखिर तिम्रो जिन्दगीमा अल्झे, कहिले तिम्रो पछ्यौरीमा अल्झे।